और दुनू एहि साइड देखियौ और एहि साइड देखियौ। अभी हम पूरा बीच बिछा में छियै खड़ा और बीच में बाकी देख लियौ कते मोट मोट तार से है, एकरा टाइट कऽ के ऊपर लगायल ऊपरका पिलर पर टानल है, तब ओहिमे सबटा है कौड़ी में लटका कऽ लटकल। बाकी एकर ब्लॉगिंग हम पूरा केने छियै, चैनल पर अपलोड है, एक बेर जाकऽ पूरा ओहो शाम के टाइम में, ओहो पूरा शाम लगभग आब 5 बजे वाला है। कुछ कुछ आदमी है जे यऽ गिन चुन कर है। और इहो साइड देखियौ कनि मनि आदमी इहो कात देखा हैत, कनि मनि इहो कात। चलू बैक कैमरा से देखबै छी पूरा। और देखियौ कते मोट मोट नट सब लागल है और कते मोट के तार में है पूरा टानल। और एक पूरा पॉल एकर देखियौ कते ऊपर है। और साइड पिलर बढ़ा के है, एहिमे तार बढ़ल और ओहिमे दुनू कात एनाहिए बढ़ल आ दुनू के एक दोसर से अटैच कयल है, ताकि केम्हरो वेट बढ़तै तऽ उम्हर उलटतै नहि। ओना कोनो एक तरफ वेट बढ़ि जाइ है तऽ हल्का ओनी कलटऽ लगे। और ई छै नेपाल के झुलनिया पुल, जे जयनगर से लगभग 5 किलोमीटर हटि कऽ इनरवा बॉर्डर पार केला के बाद छै। और दुनू तरफ और नीचा देखियौ सब 50 फीट ऊपर छियै। और आबट है कतौ ऊपर है कतौ नीचा है। अभी हम जे जगह पर छियै ओ छै नीचा और अगाड़ी उम्हर फेर ऊपर भऽ गेल है, फेर अगिला पाया डाउन भऽ गेल है। और लगभग जतेक पाया है सब जगह एनाहिए है। और बाकी दर्शक सब देखिए रहल छियै। और कनिक हम इंतजार करि रहल छियै एक आदमी के, औते ओहिके बाद हमसब चलि देबै घर के लेल। आबि रहल छै, इएह छै। और गाड़ी सब हेतै तऽ अबै में दिक्कत है, ओतऽ गाड़ी लागल है। बाकी देख लियौ ओहो में छलै एम्हर जाल पैक, लेकिन गाड़ी सबके अबै जाइमे दिक्कत हुअ लगलै तऽ ई जाल हटा देलकै पूरा। एहिपर अगर गाड़ी चलि आयल तऽ ई कात चलि अबै है। बाकी गाड़ी सबके अबै जाइमे बहुत ज्यादा दिक्कत होइ एहिपर। अगर एम्हर से गाड़ी आबि रहल है आ एम्हरो से चलि एलै तऽ बगलिंग करैमे बहुत ज्यादा दिक्कत भऽ जाइ है। मुँह पर तऽ ठीक ठाक है, एम्हरो अतौ ठीक है, लेकिन कतौ कतौ है कि बहुत ज्यादा है जाल नजदीक सटि गेल तऽ ओतऽ दिक्कत भऽ जाइ है। और इहो साइडमे देख रहल छियै अभी साइकिल ताइकल आबि रहल है। तब और की देखबै लाइवमे मिलै छी। बाकी चैनल पर एकर पूरा ब्लॉगिंग अपलोड है, जाकऽ देख लेब।